के बाप छै बुढ़बा तऽ कोनो करंग बना छै। एकरा कहबै कि बाबू कने हमरा ओना काम करै छै, कने लार पुआर आनि दे, से लार पुआर नहि गेला आनै लए, हमरा के तोही जो आनै लए। आ टाल जाइ छै कते घिनायल रहै छै ने। देखी क्या कते घिना छै ना, ककरा कुष्ठी पन छै, बेमारी पन छै, क्या फौती छुप रहल छै, टाटी पकड़ल छै। भगवती किना खोसा हम दे ले कुत्ता सब फाड़ के देखा ककरा लखवा मारना छोड़े कुष्ठी वाला कते हगना छै। देखी तऽ पहिले बरखा से कते हगना, कते घिन गेल। हम केना लार खिचबा थाल न जे पुआर केना खिचबै हम? भगवती खोसा हम दे आबो, चढ़वा हम दे आबो, कुष्ठी वाला ककरा ककर। कहलियै टॉयलेट बना लेबै ने। इहो छोड़ी आबैत रहै छै दुलारी लार पुआर घिचै लए, दुनिआँके गारि पढ़ैत रहै छै, देह जरि जाइत रहैए। करबै की, अपना बाड़ी झाड़ी छै नहि झाड़ा फिरबै, एकरे बाड़ीमे झाड़ा फिरऽ पड़ै छै। घर बनेलियै मकान से भेलै, आ टॉयलेट एकटा बनायले नहि भेलै, जगहे नहि छै, कतऽ बनेबै? कहलियै सार्वजनिको टॉयलेट बनेतै सरकारी तरफसँ, कोइ नहि कान बात देलकै। रंडी से हगा छै कि कुष्ठी वाली से था छै बेमार से तोरा देखबो न रंडी से लखवा वाली से कहत हम कुष्ठी में दे फौती वाली से रंडी से कह सुन वाला से रंडी केना गेल केना कते घिनायल छै, थाए ने भेटै छै। रंडी से कते घिनायल छै। चुपचाप चोर जोका चलाबै छी रे मुड़ी पर रत अपना बाड़ी में हगल ना छरा निर्ला पति द्वारा हैं लोग बाड़ी घिना के राखि देलकै। यार कुत्ता से हमरा बाड़ी एगो घिनबै छै तहने कुत्ता रे हां हगलियो त की भेल? हैं हां टाल बाड़ी में हगबी रे हमरा रे काम चोरंडा चोर से घिना घिना के छोड़ दे टाल लगा खाली त तू करै छी। हां ओते का गारि पड़ते। हां रामरी में तोरा टॉयलेट ना हगे ना तोला लखवाला। ए हमरा टॉयलेट रहते बाड़ी रहते त अपने में ना हगतियो। बाड़ी में ए तेरी वाला हमरा त एक राति हग देलियो त की भए गेलो? हां की वाला कुर्सी लांदे कते घिना के छ न तो दे दुलारी गे जकरे रहे छै तकरे में ना हगे छै। हगे दुलारी बार बार हगे कथी के फटकर उठै छौ गे? हां सुना सुना ना देखा ना सुनल ना वो हगे कथी कथी लै छौड़ा हे की भेलै छौड़ा के मारै छी? ए तेरी मना त ना। अरे की भेलै? अरे सुना ना की भेल? अपना चार भर से घिनायल रहै छै। यहाँ यहाँ घिनबै छै। यान ठेमा आगे आगे ले गेलै अनचोके आगे छी। बाबू अरे ई ताले ताले में घिना देलही रे। तब छौड़ी एते बजै छै की? बाबू ओतऽ बैसल रहै। तम तोरा कहै छै हम पूरा खिचा के हमरे जो अरे छौड़ा अरे ए तेरी मां देखी देखो तोरा बाप कहै छै। हां छर पटाइ छै, छर पटाइ। ए माछ खा के हगरा छै, गम गम करै छै। हैं तब कहै छै कोनो न जाय चिकन लोक अरे छौड़ा अरे अरे एकरा जाइ छौ त गाड़ धोबै तब न पिनबै। गाड़ धोबै गाड़ धोबै ओहिना। अरे ये ताले ताले में गोबराबै ले चल आबै छी रे। अरे कहलियै दुई धूर जगह दे दे टॉयलेट। दुई धूर दे देबो तोरा से तोहर कंधा धर ले छी रे। दुई दिना हगबत कभी भरि गेलै हो दा टॉयलेट। अरे गहीर छलो हगलियो भराइ छौ हगते हगते त भरेलो बाड़ी। फेर कह दू छौड़ा के त खींचा कहै छै एक राति हगलियो कि नै हेले कपड़े बस्तर ए वाह अरे आबो भागबे करे रे बाबू हमरा हम जाइ छियौ। के पानि न या कनी हम नै जेबै अंगना। अरे ई छौड़ा नै भागते वाला। अरे छौड़ा अरे तू अरे तू नै भाग आ ना मत सुन के चौसे बाड़ी के घिना दे या ठोक के न रहि की ने की खाना छले रह दे की ने की खाना छले कौच तौच खाना छले। अरे की खाने छली रे? माछ रे माछ। एहनो एहनो काम करै छै टाला बाड़ी में घिना घिना के ओते मसाला पीस फेर हमरा बाड़ी दिसन आबैया फेर ई छौड़ा आर के आइ दिन से आइ दिन से तू हमरा बाड़ी धारी में जे एलो न हगलिए कि नै सौंसे बाड़ी के घिना देने बड़ी जमीन वाला भए गेलै घिना अपना त ओहो नै या जेना अपना हगबे अपना अगर रहता त हमरे टाल में आबि। अरे मुड़ी मसरवा अरे मुड़ी धोबै ना। अरे कतऽ के धोबी तू? कतऽ धोबै? कतऽ के धोबी तू? अरे लाज नै छोड़ा नीला जा कने लाज नहि धो देबी ए भाग दे दे अरे भाग दे हे रह न हे तेरी बस देखी कहै छौ भाग जा भाग जा हटा दा लन लन भए गेलै भए गेलै भए गेलै हटा दा हे फिरा देलकै नीक सँ नहि गारि धो अरे साफे के निर्लज भए गेलियै रे हमर बेटी छै एठना हमरा बाड़ी में तो घेने कहै छी हम तो आबौ तोरा लाज शरम नामक चीज चल भए गेलै या नीक सँ धो देली गारि तोरा मुँह कान धो लेबही मा ए बाप रे जना एकरा पेट में गुहे न छै गा बेसी बुझै छी रे तू बेसी बुझै छी हमरा बारे में कहलियै नहीं हीरो पानी कर से हम कह दै ओ लगाय ओ लखवा ने फुटा ले कुष्टिया दफा ए छौड़ा के बिना मार हे कहै छौ हे छौड़ा के बिना मार कहै छौ तोरा बड मुंह छूटल छै से हम कह दै हमरा बारे में कथि लाज भागै छी रे अरे रा पेट पिन्हा दे तोरा कथि लाज छी भागबो न के भागु छै अरे चल हमरा बारे में भागु रे तोरा तोरा तकलीफ अरे बर्बाद कहि के हे रे कहै छौ बोलो सा कहै छियै माथे मुंह छूटल होते बेटी लो तोर बहसल बात रे ई छौड़ा मार तकलीफ दे के गारि पढ़ली छोड़ दे ए छौड़ा के कहै छियै देखी देखी ए छौड़ा कान पकड़ कान पकड़ अब ना अब अब नहीं हो चल गलती मान तोरा केना नहीं पकड़ब गलती मान सब टॉयलेट में जेतै ओकरा केना नहीं मारबै आइ दीदी सब कद हमरा खाना कान बोरे लग रहा कान तू कहबी तो पकड़ा कहै छौ पकड़े ला हमर बेटी गए काले कान बोरे लग कान बोरे तोरा केना पकड़ै छियौ हमरा केना देख लेबो तोरा हम नहीं कहै छियौ जल्दी उठू ना हम नहीं कहै छियौ जल्दी हां ले चल गलती मान नमस्कार हम सब जे ई केलौ अखनी कार्यक्रम त हकीकत का अखनियो लोग अनियोले में पड़ल नहीं मानै छै सर सबके घर घर में टॉयलेट छै टॉयलेट बनेने छै बकरी घर और सब जाइ छै बाड़ी झाड़ी बांस झांस सब चीज के फोहर कए दै छै जैसे वातावरण दूषित भए जेना कि अखनी हमरे लए लिअ घर बना लेलियै बहुत शानदार लेकिन टॉयलेट नहीं बनेने छै बनलो छै तऽ ओहिमे झाड़ा नहीं फिरै छियै सरासर बाहर में जाकर टॉयलेट करै छियै ताकि हमर टॉयलेट सेफ रहे ओहिमे हौदमे नहीं भरे हमरा खर्चा नहीं पड़े। जी नहीं सबसे हम नमस्कार करै छी हम राम खेलन जे टॉयलेट बनेने छियै आ जे नहीं बनेने छियै ओ ध्यान देबै टॉयलेटमे की छै अपन घरके इज्जत अपने देखऽ पड़तै मान सम्मान अपने बचबऽ पड़तै। बाहरके जतेक छै बीमारी सब एहीके वजह सबसँ आबै छै। सबके हम विनती करै छी कृपया अपने सब सब टॉयलेट यूज करबै टॉयलेटमे अपन पैखाना करबै। आ जँ ई वीडियो नीक लगल हैत लाइक शेयर सब्सक्राइब करबे टा करबै और बेल आइकन घंटी के दबाबै लए नहि भूलबै। नमस्कार।